तो भाई राधे के बाबा विद्यापति के ऊपर पुष्पार्पित केलथि। आब हमर अध्यक्ष जी आगाँ बढ़ी। और माला से हम स्वागत करै छियनि भाई राधे के। बहुत बहुत आभार सब गोटे के जतेक एहिठाम समिति के सदस्य लोकनि छथि। हाँ, अहाँ अपन काम पहिने कऽ लिअ। हाँ, होइ छै कि जे दोकानवला जखन दोकान लगबै छै ने तऽ निकहा फलके सबसँ ऊपरमे रखै छै, आ निकहा फलके ऊपरमे एहि दुआरे रखै छै जे नीचाँमे जे खराबो फल रहल ओहो बिका जाइ छै। तऽ एनाउंसर ओहूमे राधे भाई निकहा फल, ताहि दुआरे पहिने राधे भाई, आ तकरा बाद आब जे कनि मनि एम्हर ओम्हर गलल पचल हेथिन सेहो सब बिका जेता नीक रेटमे। ताहि दुआरे चलै छी आजुक कार्यक्रमके शुभारंभ करी। बहुत बहुत आभार प्रकट करै छी। आइ मिथिलांचल पूर्वांचल पूजा समिति के द्वारा जे विद्यापति पर्व समारोहक आयोजन कयल गेल है, हम पछिलो साल कहने रही जे ई मंच प्रेरणादायक मंच छै। एतऽसँ बहुत मंच के सीखक भेटैत छै। जे नहि सीखता हुनका लेल कोनो बात नहि छै, लेकिन निश्चित रूपसँ ई मंच एकटा इंस्पिरेबल मंच छै। एतऽसँ प्रेरणा भेटै छै जे हमहूँ विद्यापति समारोह एही ढंगसँ मनाबी जाहि तरहक दल्लूपुरा के वसुंधरा इनक्लेव के ई मंच छै, ताहि ढंगसँ संपूर्ण हिंदुस्तान नहीं संपूर्ण विश्व में हम कह चाहब। बहुत लोग एखन मोबाइलसँ लाइव हेता, बहुत लोग हमर वीडियो बनबैत हेता, और निश्चित रूपसँ ई संदेश दूर दूर तक जबाक चाही कि मिथिलांचल पूर्वांचल पूजा समिति भले एखन वयस्क नहीं भेला या नेनपन में छै, दोसरे बरख छै, लेकिन 2 बरख में पिछला साल जे ई समारोह एहि मंच पर भेल छलै ओ निश्चित रूपसँ एकटा उदाहरण भेल छलै। और हम जतऽ जतऽ गेलहुँ एहि मंचके चर्चा केलहुँ, चाहब जे एक बेर एहि मंचके लेल जोरसँ थपड़ी बजबाक चाही, सब गोटे मिलके बजाबी थपड़ी। और विशेष रूपसँ हमर अभिभावक तुल्य पंडित जी, सुनील भैया, विघ्नेश भाई, सब मेंबर, हम किनको व्यक्तिगत नाम नहीं लिअ चाहब हुनका सबके एहि दुआरे कियाकि फोन पर में बात जे होइ छै तऽ नाम याद भऽ जाइ छै। लेकिन बहुत लोग घनश्याम जी छथि, हुनको फोन आयल रहै, हौवे घनश्याम जी ओतऽसँ अहीं छियै ने घनश्याम जी, मुँह पर में जाबी तेना लगेने छी जे आधे मुँह देखाइए। हाँ, ई कोरोना जे एलै तऽ बुझियौ जे पहिने माल जाल के मुँह में जाबी लगै छलै, नहीं कियाक लगै छलै कि ओ दोसर के जजात नहीं चढ़ि जाए। आब मनुखक मुँह में जाबी चढ़लै, एहिसँ पता चलै छै जे मनुखो दोसर के जजात चढ़ऽ के प्रयास करैत रहे, परमात्मा के देखल नहीं गेलनि और आइ के डेट में सब मनुख के मुँह पर में जाबी चढ़ा देलखिन। हकीकत कहै छी। हाँ, जाबी के चक्कर में तो एक दिन हम बुझियौ जब बेइज्जत होइत होइत बचलहुँ। मधुबनी में कपड़ा के दोकान बाटा चौक लग में एकटा नरसिंहपुरबे के दोकान छै, कनिया के संगे साड़ी कीनऽ ओतऽ गेल छलहुँ। कनिया के साड़ी पसंद करवा कऽ दोकानदार के कहलियै जे हिनका अहाँ पैक कऽ कऽ दियौन, हम काउंटर पर बिल दै छियै। हम काउंटर पर बिल देलियै आ बिल देला के बाद अनमने भाव से एकटा महिला हमरे कनिया के साइज के ठाढ़ रहथिन, मुँह में जाबी लगेने। हम हुनका कहलियै चलू ने, ये भऽ गेलै, दऽ देलियै पाइ। ओ जखन हमरा दिस तकलखिन हमर तऽ देह सर्द भऽ गेल। ओ हमर नहि रहथि, हम हुनका हाथ जोड़ि कऽ कहलियनि गलती भेल हमरासँ, अहाँ हमर नहि छी। हाँ, ओहि दिन मारि खाइत खाइत हम बचलहुँ। ई कोरोना एलै तऽ लोकके संस्कारवान बना देलकै। देखियौ, कोरोना के गप करै छी तऽ याद अबैया एगोटा के कनिया के झगड़ा भेलनि कनिया संगे। भोर में जलखै कनिया देलकनि, खिसिया कऽ कहलखिन एह केहन बनेलहुँ, कोनो स्वाद नहि बुझाइए। कनिया चटदा मोबाइल उठलकन, पुलिस के फोन लगा देलकन जे हमरा घर वाला के भोजन में स्वाद नहीं अबै छै। पुलिस वाला एम्बुलेंस लऽ कऽ पहुंच गेलै, बेचारे के लऽ कऽ 14 दिन के लेल क्वारंटीन सेंटर में धऽ देलकनि। लेकिन जखन पुलिस लऽ कऽ पहुंचलै तऽ हिनका पुछलकनि जे अहाँ कहू जे अहाँके संपर्क में के सब आयल छलाह। ई कोरोना में एकटा विशेषता छै, पूछल जाइ छै। ओ बेचारा सोचलकै जे एहिसँ बढ़िआँ मौका बदला लैके नहि भेट सकैए। ओ डॉक्टरके गिनबऽ लगलै नाम, हमरा डॉक्टर साहब हमरा संपर्कमे हमर कनिया, हमर सार, हमर सरहोज, हमर सास, हमर ससुर, हमर सारि, हमर जेठ सर। जखन पूरा सासुरके बजा लेलकै तऽ ओह पर्दा के फाट बाटे घरवाली के कहै छै, देखली मर्दवा से झगड़ा केलही तऽ केहन महग पड़लौ, आब सर सब परानी जी। तऽ ई कोरोना छै और ई कोरोना हमरा सबके संस्कारवान एहि दुआरे बनेलक कि हमसब एहन भऽ गेल छलहुँ, नहि हाथ धोबै छलहुँ, नहि पैर धोबै छलहुँ, जतऽ से अबै छलहुँ सीधे घरमे ढुकि जाइ छलहुँ। अरे हम तऽ देखलियै जूता पहिर कऽ सुतैत, हे भगवान एहनो संस्कार। तऽ भगवानके जखन नहि देखल जाइ छनि, यदा यदा हि धर्मस्य ग्लानि भवति भारत अभ्युत्थानं अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। जखन धर्म के हानि होइत छै, जब जब होई धर्म की हानि बाढ़े असुर अधम अभिमानी, तऽ भगवान के तखन तखन अपन रूप देखाबऽ पड़ै छनि। और तकरे परिणाम छै दशावतार स्तुति अहाँ सब जनैत हबनि, कवि कोकिल जयदेव जी के रचना। और जयदेव जी के रचना दशावतार स्तुति, ओहिमे पहिल स्तुति प्रलय पयोधि जले धृतवान शिवेदम विहित वहित्र जरित्रम खेदम केशव धृतमीन शरीर जय जगदीश हरे। बहस तकरा बाद छलि क्षत्रिय रुधिरमय जगदपगत पापम 10टा रूप। हम एखन ओतऽ पर नहीं जायब, नहीं तऽ दशावतार स्तुति 10वीं क्लास के संस्कृत के सबसे अंतिम पृष्ठ पर दशावतार स्तुति छलै। और हम खुशनसीब छी कि हमरा ओ दशावतार स्तुति स्कूल में हारमोनियम बजा कऽ गाबऽ के अवसर भेटल और आइ धरि ओ दशावतार स्तुति हमरा याद है। हम इंग्लिश हिंदी सब पढ़लहुँ, लेकिन अपन मातृभाषा और जे हमर देव भाषा है ओहिसँ दूर नहीं गेलहुँ। कहबाक भाव हमरो अहाँके ई चीज सिखबाक जरूरी है कि हम सब भाषा सीखी, मुदा अपन मातृभाषासँ दूर कखनो नहीं होई। और जे व्यक्ति, हम बेर बेर ई चीज कहै छियै, माय और मातृभाषासँ जे दूर जायत ओ निश्चित रूपसँ सूपक बैगन बनि कऽ जी निश्चित। हमर घनश्याम जी थपड़ी बजा रहल छथिन। खाली संस्कृत में पढ़ि लेबै मातृदेवो भव पितृदेवो भव, ओहिसँ नहीं हेतै, ओकरा आत्मसात करऽ के जरूरत है। खाली हम समारोह करै छी ओहिसँ नहीं हेतै, मंच के मर्यादा के सेहो बूझऽ पड़तै। जब अहाँ कलाकार के लेल, उद्घोषक के लेल एकटा दायरा बनबै छियै कि ओ कोनो आन भाषा के चर्चा नहीं करत, आन भाषा में नहीं बाजत, तऽ अहाँके इहो सोचऽ पड़त जे हम विद्यापति समारोह में कोन अतिथि के आमंत्रित कऽ रहल छी और ओ अतिथि हमरा भाषा के संग केहन व्यवहार कऽ रहल छथि। अगर देखबाक हुए तऽ विगत सप्ताह पिछला दिन पिछला रवि के जाहि मंच पर हम उद्घोषक के रूप में रही ओहि मंच के वीडियो उठा कऽ देख लेबै। यदि अपना आप पर में कष्ट धिक्कार नहीं हैत तऽ कहबै जे राधे भाई कहलक। हाय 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 हाय, जतऽ बाबा विद्यापति के फोटो लागल छनि, हम सब मैथिली मैथिली कऽ रहल छी, लाखक लाख एखन खर्चा भेलै, लेकिन कहलकै दालि चाउर ककरो भोज केलनि बकरो। हाय हाय, खर्चा हम 10 लाख करी और हमरा मंच पर आबि कऽ केओ और अपन भाषा के जयकार लगा कऽ जाइत, राधे ई चीज बर्दाश्त नहीं कऽ सकै छै। और तकर पुरजोर विरोध राधे केलकै और अहाँ सब यह थपड़ी राधे के साँढ़ बना देने छै कि हम मंच के पास में ठाढ़ भऽ कऽ यह शिवनारायण भाई के साउंड लागल रहनि, पुछियौन जतेक फेसबुक लाइव रहे सब बंद करबेलहुँ और ग्रीन रूम में विरोध के लिए। तकरा बाद जा करके ओ कार्यक्रम ओतहि बुझियौ कोमा लागि गेलै, एक तरहसँ कार्यक्रम आगाँ नहीं बढ़लै। लेकिन ओ एक राति के गपसँ नहीं हेतै। ई चीज हमरा सबके सीखऽ पड़त कि हमरा खर्चा पर ओ अपन भाषा के अगर जयकारा कऽ सकै छै तऽ हम अपन भाषा के लेल की कऽ रहल छी जे कोनो आन आबि कऽ हम ओकरा अनेरुआ कहै छियै। किएक तऽ अनेरुआ एहि दुआरे कहै छियै कि मैथिली के अपन व्याकरण छै, अपन लिपि छै, तोहर की छौ? छौ की? और तू हमरे दालि चाउर पर में आबि कऽ हमरे गारि पढ़ि कऽ चलि गेलै, ई चीज हम नहि बर्दाश्त कऽ सकै छियै कखनो। तैँ चाहब एक बेर मिथिला धामके लेल और मैथिली भाषाके लेल जोरसँ थपड़ी बजबाक चाही। हम जे कविता लिखै छियै तऽ कोनो ओहिमे कतहुसँ अतिशयोक्ति नहि, आब साबित भऽ रहलै। हमरे कविता छै, विद्यापति जे दीप जरौलनि धीरे धीरे सिसकि रहल, इतिहासक पन्ना पर सगरो दर्द मैथिलीक टहकि रहल, संविधान सम्मानित भाषा तैयो मैथिली कुहरि रहल, दुर्बल के सम्मान धन लेल आगि कुमानिक लहकि रहल। किएक हम एते कमजोर? अष्टम सूची में हमर भाषा संलग्न अइ। हमरा ओ दिन याद अइ जे को संसद भवन में कहने रहथिन, माफी चाहब हिंदी एक लाइन कहि दै छी, ओ बजने रहथिन से हम कहै छी हुनकर नरेशन, कहने रहथिन चंड मैथिल लोग आकर के यहाँ पर अपना वर्चस्व स्थापित कर लिए और हमारी भाषा 22 करोड़ लोग बोलते हैं। पहले भाषा छौ है नहीं तोहर, भाषा छौ कत 22 करोड़ बाजो या 22 लाख बाजो, भाषा पहिने बनाओ। तो हमरा भाषा के जे बोली कहते तो हम एके गप संदेश दिअ चाहै छियै कि एहि बैग में पैसा कौड़ी कार्ड लीड फलना चिलना के संग राखक पुड़िया सेहो रखै छियै हम, और जे मैथिली के बोली कहते बुझि गेल हेबै राख लगा कऽ की होइ छै जी। तऽ हमर भाषा सबसँ पुरान भाषा, और जँ संस्कृत के बाद कोनो भाषा के स्थान छै, साहित्य पढ़ियौ ने अपने पता चलि जायत, स्पष्ट लिखल छै। आ नहि तऽ कहब तऽ हम काल्हिखन फेसबुक पर मे ओकर फोटो खींच कऽ शेयर कऽ दै छी। साहित्य पढ़ियौ, हिंदी साहित्य के शुरुआत कवि विद्यापति सँ, आ तकरा बादो हमसब लल्ल छी, टुअर टापर छी। किएक? एकर कारण छै हमसब ओ हवा मिठाइ देख कऽ ओकरा पाछा भगै छी, लेकिन अपन जे हमर असलियत अइ ओकरा हमसब छोड़ि दै छियै। हँ निश्चित हम इहो नहि कहै छी अहाँ हिंदी नहि बाजू, अहाँ अंग्रेजी नहि बाजू, बाजू सबटा, लेकिन एहि मंचके एकटा अलग विशेषता छै। एहि मंच पर जखन आउ तऽ गरिमामय शब्दके प्रयोग करू, गरिमामे रहू, एहि मंचके गरिमाके बुझियौ। कियाकि विद्यापति समारोह छै, ई कोनो दुर्गा पूजा के प्रोग्राम नहि छै। राधे तऽ दुर्गो पूजा के मंच पर में अहाँ वीडियो उठा कऽ देख लियौ, हमर जते कलाकार हमरा संग रहै छथि ओ हमरा से पूछि लै छथि जे राधे की गाबऽ के छै। हम एके गो गप कहै छियै, मैथिलीमे अहाँके जे मोन हुए से गाउ, लेकिन आन भाषाके मंच पर उपस्थित नहि हुअ देबै। हमर तऽ इएह विजय अइ। तैँ चाहब एक बेर मिथिला मैथिलीके लेल पुनः जोरसँ थपड़ी बजबाक चाही। हम बुझै छियै जे बहुत लोकके हमरासँ कष्टो होइत हेतनि, लेकिन की कहै छी, मायके दूध जे पीने छियै, जखन जखन दाँत सब सवाइ छै मात्र मैथिलीए टा निकलै छै ओहिसँ। एहिमे हमर कोन कसूर? ई तऽ मायके दूधके कसूर छै, आओर जा धरि देह रहतै ता धरि मायके दूध खत्म नहि भऽ सकै छै। तैँ चाहब जे एक बेर हमर माता पिताके लेल सेहो जोरसँ थपड़ी बजबाक चाही। जतऽ रहबै मैथिली जीवंत रहतै। चलै छी, मैथिली जीवंत कोना रहतै तऽ अहाँके समर्थन चाही, और अहाँके समर्थन कोना भेटतै कि हम कहै छियै कि हमर मिथिला जन जन पावन विश्वक भाग्य विधाता, शास्त्र पुराण उठा कऽ देखू पथ प्रेरक निर्माता, जय हो मिथिला भाग्य विधाता, जय हो मिथिला भाग्य विधाता। हमर मिथिला उत्तर में गिरिराज हिमालय, दक्षिण पावन गंगा, पूरब पूर्णिया, पश्चिम बेतिया, हृदय बीच दरभंगा, जपै छी हर हर गंगा, करी ने मायरा दंगा, जट जटिन संग लोरी गाबी ओ सलहेसक गाथा, मंगलदायक मिथिला हमर पथ प्रेरक निर्माता, जय हो मिथिला भाग्य विधाता, जय हो मिथिला भाग्य विधाता। एक बेर पुनः मिथिला धाम के लेल जय हो। आइ मिथिलानी सब सेहो हम बुझै छियै एहिठाम मिथिलानीके संख्या बेसी होइत छनि, लेकिन मिथिलानी एक समय मंडन मिश्र के पत्नी से शंकराचार्य पराजित भेल रहथिन, लेकिन आइ मिथिला में मधुबनी पेंटिंग नहीं मिथिला पेंटिंग कहल जाय ओकरा, कियाकि बाँटऽके जरूरत नहि छै मधुबनी दरभंगा कहि कऽ। हमर मिथिला समग्र, हम 30टा जिला लऽ कऽ छी और ओ 30 जिला हमर अइ, ई हम गर्वके संग कहै छियै। और ओकरे परिणाम छै जे आइ बिहार सरकारके मजबूर भऽ कऽ प्राथमिक शिक्षामे मैथिली बिहारमे घोषणा करऽ पड़लैए। एक बेर पुनः मैथिलीके लेल जोरसँ थपड़ी बजबाक चाही। बहुत दिनसँ हमरा सेहन्ता छल, हर मंचसँ हम बजै छलहुँ प्राथमिक शिक्षामे मैथिली, प्राथमिक शिक्षामे मैथिली। भगवती हमर पुकार सुनलथि और हमरे नहि बहुत मिथिलाके मैथिल लागल छलथि एहि प्रयासमे। और आज से 10-15 दिन पूर्व पूरा विधान सभा में करीब करीब 40 मिनट तक केवल मैथिली गुंजैत रहलै। जे विधायक ठाढ़ होइत मात्र मैथिली में बजैत। हमर करेजा ओहि दिन बुझियौ कतेक चौड़ा भेल हैत। हम बिस्तर पर लेटल आँखि से दुनू आँखि से अश्रुपात होइत आ कहिए हे भगवती आइ हमर मनोकाम पूरा कऽ देल। हम आर साँझ में जाकऽ हम मिठाई अनलहुँ तऽ हमर माँ पुछलथि बौआ आइ कोन की छै मिठाई, आइ कोन खुशीमे? हम कहलियै पहिने भगवतीके भोग लगाउ। आ माँके भगवतीके भोग लगबऽ लेल कहलियै। जखन माँ भोग लगा कऽ हमरा हाथमे ओ प्ले अथी पूरा ओहिना डिब्बा आनि कऽ देलखिन, कहलखिन आब तऽ कह। हम कहलियै माय आइ जे छै तोहर बेटा सब दिन मंच पर मे भीख मंगै छलै लोकसँ जे हमर धियापुताके लेल मैथिली दिअ, प्राथमिक शिक्षामे स्कूलमे मैथिली दिअ। आइ ओ भीख हमरा बिहार सरकार दऽ देलक यऽ, तैँ भगवतीके हम खुश भऽ कऽ प्रसादी चढ़ा रहल छियनि। ई भाव सबके अंदर जगाबऽ पड़तै। एहि मंच तऽ 8 घंटा 6 घंटाके मंच छै, लेकिन शरीर जाधरि छै ताधरि मात्र मिथिला और मैथिलीके समर्पित रहतै। निश्चित अहाँके खुशीके आनंद भेटत, लेकिन एकरा ईमानदारी पूर्वक करऽ के जरूरत छै। हम कहै छियै जे हम पैसा लऽ कऽ अबै छी, लेकिन पाइ लऽ कऽ अबै छी। हमरा कोनो संस्था कहि दैत जे विद्यापति समारोह के नाम पर राधे भाई डिमांड केने हेथिन। हम 16 बरस से उद्घोषणा कऽ रहल छी। हमर एक गो संकल्प है जे जा धरि हम मंच पर रहब विद्यापति समारोह के नाम पर हम किनको से कोनो पाइ नहि मंगबनि, जिनका जे जुड़नि, कियाकि यह माँ मैथिली के कृपा से हमरो धियापुता पोसाइ छै। यदि राधे आइ एकटा गंजी पहिरने छै तऽ ओहो माँ मैथिली के देन छै। राधे आइ हाथ में घड़ी पहिरने छै, चश्मा पहिरने छै, तऽ ओ माँ मैथिली के देन छै। तऽ कम से कम जकर खाइ छियै, लोको कहै छै जे जकर नून खाइ छै तकर शरीयत तऽ दहक, तऽ हम तऽ माँ मैथिलीएके सब किछु लऽ कऽ जीबै छी, कोना नहि हम मैथिलीके लेल बजबै आ कोना नहि मैथिलीके संग जीबै। तैँ सब गोटे से एतबे आग्रह जे धियापुताके सेहो मैथिली, हमरा बहुत लोक कहि दै छथि राधे भाई बिहारमे प्राथमिक शिक्षामे मैथिली तऽ आबि गेलै, लेकिन कतेक लोक अपना धियापुताके बजबेथिन, कतेक लोक सिखेथिन। हम कहै छियै धीरे धीरे सब किछु हेतै, कनेक तऽ बर्दाश्त करू। धियापुता सब जरूर ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार सिखतै, लेकिन आइ के डेट में हम एकटा और गप कहि दी, कियाकि प्रोग्राम शुरू भऽ जेतै तऽ नहि कहि पायब। एकटा कंपनी हमरा ब्रांड एम्बेसडर नियुक्त केलक यऽ, अग्रसर, अग्रसर ट्रेडिंग कंपनी छै, और हमरा पहिल ऐड करऽ लेल भेटलै यऽ चाय पत्ती के, अग्रसर चाय। हमरा हँ अहाँ काज कऽ लिअ, अहाँ तऽ ततेक टाके निकालि दै छी। तऽ ओ अग्रसर चाय जे हमरा भेटलैए तऽ हम हुनका एकटा गप कहलियनि। हम कहलियै जे अहाँ एकटा काज करू, जँ हमरा ब्रांड एम्बेसडर नियुक्त केलहुँ हँ तऽ एकटा एहिके संगे 4 पन्नाके मनोहर पोथी बनाउ, जाहिमे हिंदी रहतै, अंग्रेजी रहतै, लेकिन मिथिलाक्षरमे मैथिलियो शब्द रहतै, जे आइके धियापुताके पपाया मीन्स पपीता तऽ बुझल छै, लेकिन अरलेवा नहि बुझल छै। फ्लोर मीन्स आटा होइ छै, लेकिन चिक्कस नहि बुझल छै। ओ चिक्कस आ नेबा बुझेबै आ कोना बुझेबै, याद कनिक दिन इंतजार करू, 1 साल में सब धियापुताके हाथमे मनोहर पोथी हम पहुँचा देबै। अखन तऽ शुरुआते भेलै आ लोक आब कहाँ कहै छै जे अग्रसर चाय दऽ, कहै छै हो राधे भाई वाला चाय दऽ। तऽ राधे भाई वाला चाय के संग संग जखन ओ मनोहर पोथी मिथिलाक्षर में घर पहुँचतै तऽ हमरा और खुशी भेटत। और अहूँ सबके कहै छी मात्र 3 मास लगै छै प्रवीण हुअ में, प्रवीण भैया प्रवीण हुअ में 3 महीना लगै छै, और 3 महीना में अहाँ मिथिलाक्षर सीख सकै छी। जिनका सिखबाक हुए हमर नंबर यूट्यूब पर सेहो छै 80 10 22 15 24, एहि नंबर पर अपने नंबर सेंड कऽ देबै। 3 महीना में अपने के मिथिलाक्षर हम प्रवीण करबायब और अहाँके घर तक सर्टिफिकेट पहुँच जायत। सब गोटा अपन मिथिलाक्षर सीखऽके प्रयास करब, ई आह्वान कऽ रहल छी अपने सबसँ। हाँ, हमरा 2018 में 9 क्लाउड होटल में जखन कार्यक्रम भेल रहे तऽ सम्मान समारोह में पंडित अजयनाथ शास्त्री जी हमरा गेस्ट के रूप में बजेने छलाह, और ओहिठाम पंडित विवेक के हमरा द्वारा प्रवीण के सर्टिफिकेट दियल गेल छल। तऽ ओ फेसबुक पर में अगिला दिन लिखल गेलै जे राधे भाई अपने प्रवीण नहीं छथिन तऽ दोसर के प्रवीण के तमगा कोना दऽ सकै छथिन। हम ओना जवाब देने रहियै जे जे भारत रत्न बँटै छथिन, जे पद्मश्री दै छथिन, स्वयं पद्मश्री और भारत रत्न नहि रहै छथिन, लेकिन तकरा बावजूद ओ मैथिल छथिन, हुनका बुझेनाइ बड्ड कठिन छै। हुनका सबके कहलियनि जे आइ हम संकल्प लै छी जे जँ हम अपना परिवारके बच्चा बच्चाके मिथिलाक्षर नहि सिखा देलहुँ तऽ हम मैथिली मंचसँ संन्यास लऽ लेब। और ओकर गवाह 14 फरवरी 2021 जो गोटा फेसबुक पर जाकर देखू, जीवेश मिश्रा जी ओहि दिन हमर अतिथि छला और हमरा घर में 6टा प्रवीण के डिग्री एलै। राधे राधे के कनिया, राधे के बेटी, जेठ सर, साइर, सरबेटी, और की चाही हम मिथिला के, और की दऽ सकै छियै? हमरा लग में एतबे है। तैं चाहब एक बेर जोर से थपड़ी पुनः मिथिला धाम के लेल बजबाक चाही। चली, अब बहुत बातचीत भेलै, हम अपन मन के भड़ास निकालि लेलहुँ। आब चली जे गीत संगीत के जे सुंदर सन आयोजन छै, एहि सांस्कृतिक कार्यक्रम के एतऽ से शुभारंभ करी। कवि कोकिल चूड़ामणि बाबा विद्यापति को सुंदर सन भैरवी वंदना, जय जय भैरवी असुर भयाउनि पशुपति भामिन माया, और एहि भैरवी वंदना के संग आमंत्रित करा जा रहल छी आजुक एहि मंच पर पहिल उपस्थिति लऽ कऽ भाई संजीत झा के। एक बेर चाहब जे जोर से थपड़ी बजा कऽ अभिनंदन करी भाई संजीत झा जी।